अन्हार लगतै सालिए, अहाँ बिना ससुर अन्हार लगतै सालिए। लाल रंग के साड़ी पहिर, लाल रंग के साड़ी पहिर जाइ छी ससुरारी, अहाँ बिना ससुर बिरान लगतै सालिए, अहाँ बिना ससुर बिरान लगतै सालिए। जीजाजी, ओ जीजाजी, गे दादी, गे दादी। गे बौआ, गे बौआ, गे नुनू, गे नुनू, गे काकी, काकी। जे हम के ना करबै गे, गे पोथी के बिना आखी ना करबै गे बुधनी गे पोती। आहा, बाप रे बाप, ये दाइ तोरा हाथ के जे हम खाइ छलियै करेला के भुजिया, जे खाइते मात्र जेना बुझाइ छल कि जे केहन स्वादिष्ट बना देलकै। ओते नीक तऽ हमर पुतहुओ नहि बनबैया जेहन तू बनबै छै। दादी के दादी। आइ छोड़ि कऽ तू चलल जाइ छै, हमर घर अनारे बाजेतै। नुनू बौआ। गे दादी, खाना गे। ससुराल जाइ छ, ससुर के कहल, सास के कहल, जे जे कहथुन से से कही करिह, बुझलक कि नहि? कुछो कहि दे तऽ पित्त गोस्सामे तऽ मुँह लागल जवाब नहि दिअ। दिन समय खराब है। लोक कहै है कि ससुरारि बेटी बड़ कठिन से बसै है। नीक व्यवहार करिह दाइ, आ नीक जकाँ ससुरारि बसै है। इम्हर हाँ दादी माँ। नीक जकाँ हमरा पोतीके रखबै। हाँ दादी माँ, रखब नीक से। कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही। हाँ। गरै खेतै तऽ गरै आनि देबै, कबई खेतै तऽ कबई आनि देबै। हमरा पोतीके कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही। नहि होइत देबै। बुझलियै? हाँ। ई गरै खेतै तऽ गरै आनि देबै। जेहो आनि के देबै। कबई खेतै तऽ कबई आनि देबै। ओहो आनि के देबै। आ सौरा खेतै तऽ सौरा आनि कऽ देबै। ओहो आनि के देबै। हाँ, कियाकि अहाँके भरोसा पर अपन पोतीके जाय दै छी। गे नूनू पोती, गे सारा बन गे, हमारा छोड़ी के आ सासुरारिया चलल जाइ छै गे बुधनी गे पोती। आहा, आइए कनिया, पानी नेने अबियौ घर से। विदागरी कहलिया जे है बेटी के पहिले पानि पिया कऽ आ तब विदा करै है। लऽ कऽ आबू ने। दादी के दादी गे, तोरा बिना केना रहबै गे? की करबी आइ, सब दिना हमरे देरी पर रहबे? आइ ने काल्हि बेटी के ससुरार लिखल रहै है आ जेबे करै है। ताहि दुआरे तोहर समय आब खत्म भऽ गेलौ, दादी से रिश्ता खत्म। जाओ जाओ, नीक जकाँ ससुरारिमे अपन बसब रसब। लाउ ने पानी। उठू उठू दाइ, उठू। अपन जे है व्यवहार नीक केने रहिह। ई नहि कि गाँव घरमे महिला सब उल्टल है साउस से लड़े लगै है, तेना नहि लड़े लगियन। पिया पानी, पी ला। रखू रखू चल चलो उठो। दादी दादी ये काकी ये काकी नमन कथी से लऽ जेबै हमरा पोती के बिदागरी कऽ कऽ पैसे नहि देबै बस देखियौ देखियौ जुग जमाना केहन है आइयो अहाँ तऽ बोलेरो किया नहि बुक कऽ लेलियै आइ रुपैआ नहि ने छै हमरा पासमे देखियौ देखियौ पहिला नेमान है जे कहै है पैसा हमरा पासमे नहि छलै आँय बोलेरो केना बुक करबै तऽ फेर हमर पोती केना जेतै पैदले जेतै बाजे ये केहन बेदर्द से तोहर बियाहबा काये देलियौ न गे बुढ़नी के पोती आ ये अखने कहै का गाड़ी के नहीं है का न पैसा अहाँके तऽ बुझैके चाही कि विदा होइ है कनिया तऽ बोलेरो लागल रहै है आ से अहाँ किया नहि लेलियै आँय? बुझियौ तऽ हमर पति पैदले जेतै एकरा पैरमे झोंक नहि पड़तै मोट नहि पड़तै भर दुल्हा कहीं के आय चल दाई अब किस्मत में लिखल हौ से के मेटतौ जा जा विदाओ भऽ गेलै जीजाजी ओ जीजाजी या केहन निदर्दी आ बेदर्दी छी आँय के छिया के छी हाँ रे यहाँ के बहू के हम छियै जीजा बड़का कौन आँय कौन जीजा मुत्तुपुर वाला ओहो हाँ ढोरवा जी छिया हाँ हाँ मुत्तुपुर वाला छियै आ से देखियौ बियाह में हमरा नाम तो पिहानी नहि देलकै जीजा आब की मन में से इएह ने बतेथिन आँय केहन भऽ गेलहुँ अहाँ आँय ये जीजा पर से अहाँके जे है कनिको अथी नहि छल विचार ये जीजाजी ये जीजाजी की कहब जीजा जीजाजी आँय हम कते मन में आस रखने रही जे साली के बियाह होतै आ बजेतै जीजा के धूमधाम से हम जे है लग भरि देबै बियाह शादी में आओ आओ इधर अहाँ बिना सासुर अन्हार लगतै सालिए अहाँ बिना सासुर अन्हार लगतै सालिए लाल रंग के साड़ी पहिर लाल रंग के साड़ी पहिर जाइ छी ससुरारी अहाँ बिना सासुर बिरान लगतै सालिए अहाँ बिना सासुर बिरान लगतै सालिए जीजाजी ओ जीजाजी ये ना नहीं बाजू जीजाजी केहन निदर्दी आ बेदर्दी भऽ गेली आँय यो जीजाजी होली खेले हम हिये आ जबै अहो आ जाए की अहाँ होली खेले ला अयबै आँय कते जे सपना हम देखने रही जे एकटा कुमार साली है ओकरा संगे हाँ रे ही ही रे नीक रे बेजा रे केहन चिकन कहै छली ससुराल अबै छली तऽ हमरा जे कनि मान सम्मान नीक जकाँ होइ छल जीजाजी हमरो अहाँ बिना नहीं मन लगतै नहीं जान हम केना रहबै ससुरा में केना नहीं माय से बेसी तऽ हम ओहे के याद करब कथी याद करब आँय कथी याद करब याद करती तऽ हमरा बजेली अहाँ? आँय, किया छोड़ि देलियै? हम अहाँके दुश्मन छली? मौका भेटत ना तऽ हमरा पट दही फोन कऽ देब। हाँ जीजाजी। आ हम चट दही चलि एबै। सारू जी। आँय। जा जा दिया ना हिनका। रे, जे तऽ दैते छी, लऽ जा ना। हाँ, चल। आब तऽ यहीँके परोपट्टी भेलै। चलू। लऽ जाउ। आब आशा तृष्णा हमर खतम भऽ गेल। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?